ब्रह्मकुमारी राजयोग सेवा केंद्रके मुख्यालय माउंट आबू राजस्थान मधुबनमे अछि। ओहि जगह पर गेलाके बादमे, ओ देवभूमिमे गेलाके बादमे ओकर सफाइ, ओकर स्वच्छता देखलाके बादमे ई बुझेलै जे मानव सभ्यताके लेल स्वच्छता आओर प्रकृतिके संरक्षण ई बहुत महत्वपूर्ण चीज है। राजस्थानमे पानिके अभाव होइ छै, पानिके अभाव रहै छै, वर्षा भी प्रायः नहि होइत रहै छै राजस्थानमे। ओ मरुभूमिवला जगहपर ब्रह्मकुमारी राजयोग सेवा केन्द्र जाहि हिसाबसँ स्वच्छता आओर हरा भरा राखऽके प्रयास ओहिठमनके छोटका पहाड़ छै माउंट आबू, एकटा सन्देश अपनेके पहाड़ेमे ओ छै अपनेके ब्रह्मकुमारी राजयोग सेवा केन्द्रके मुख्यालय, ओहो एकटा जे है से सोचऽ पर बाध्य कऽ देलकै। आओर दोसर ठाके वही समयमे बागमती नदी सफाइ चलै, वही समयमे अपनेके जे है से भारतके वाराणसीमे गंगा नदी सफाइ अभियान चलै, वही समयके ई सबके प्रभाव रहै जे जनकपुरमे भी स्वच्छता अभियान शुरू कयल जाय। तऽ शुरू कयल जाय तऽ कतऽसँ शुरू कयल जाय, तकर शुरुआत अपनेके जे है से सबसँ ओहि समयमे निरीक्षण कयलाके बादमे सबसँ फोहर जगह ई जनकपुर धामके सभ्यता आओर बेवारिस गंगे सागर रहै। आइसँ हमसब अगर 12 वर्ष पहिलेके चर्चा करब तऽ, आओर तकर बाद जे है से ओहिठमन हमसब योजना बना कऽ आओर एकर शुभारम्भ भेलै। ई योजनामे अपनेके कहबै तऽ ई योजनाके हमरा सबके चर्चा करऽ पड़त जे शुरुआत कतऽसँ कयल जाय, कोना कयल जाय। एहिके लेल हमसब जे है से हमर सबके मार्गदर्शक कही जे एहिठमनके वरिष्ठ उद्योगपति होटल व्यवसायी विजय कुमार झुनझुनवाला, अनिल भाईजी समाजसेवी, हमर सबके जे है से मानवाधिकार कर्मी ओहि समयमे रहै विजय दत्त जी, अधिवक्ता राजकुमार महासेठ जी, ओहिठमन जे है से ई सब गोटे सब प्लान कऽ कऽ जे एकटा सर सल्लाह कऽ कऽ ई कार्यक्रमके शुभारम्भ ओहि समयमे अपनेके जे भेलै आओर एकरा धीरे धीरे हमसब जोड़ैत गेलियै। आओर एहिमे जे है से ओहि समयमे आब पत्रकारमे किनका जोड़ल जाय तऽ पत्रकारमे अपनेके जे है से वरिष्ठ पत्रकार कही एखनके राजेश कुमार कर्ण जी, अपनहु रही सुजीत कुमार झा जी, तऽ पत्रकारके भी जोड़ल गेल ओहि समयमे।